हयौ कनिया, हयौ कनिया, मारैया लाते लात आ खाइ लए दैया बसिया भात। कनिया मारैया लाते लात आ खाइ लए दैया बसिया भात। खाउ ने। की भेल? रोटी लेबै? रह देथुन, नून संगे हमरा धसबे नहि करे। देखियौ, नून तेल सङ्गे जे खाइ छै ने, तकर आनन्दे किछु आओर होइ छै। आइ नून तेल खेलहुँ हँ, सब दिन तऽ नून तेल नहि खियाबै छी ने कनिया? कहू तऽ, सब दिन नून तेल खियाबै छी? से तऽ आइ नहि कनि खियाबै। उठऽमे लेट भऽ गेलै ने, ताहि लऽ कऽ कहलियै जे जल्दी जल्दी बना दै छियै। कनिया मुँह तूह धो लै छै ने, तकरा बाद भूख बर्दाश्त नहि होइ हमरा तऽ छै। बुझाइए दिन पर दिन हिनका आब मोन नहि करै छनि कोनो काज करऽके। मन नहि करै छै? हमरा जेना बुझाइए। मतलब की सब अहाँ कनिया सोचैत रहै छी? हमरा देखियौ, ककरो बेसी मानै छियै? अहाँके हम कते मानै छी। घरमे हमरा सब किछु कहैत रहैया, ककरो बात मानै छियै? कोनो चीजके दिक्कत हुअ दै छी? कोनो बात नहि छै, हमरा कहथिन तऽ हम अपने कऽ लेबै। हमरा कोनो करऽ नहि अबैए जे। जखन हम करै लए छेबे करी आ तोँ तोँ केना करबह? केना करबहक तू? तोरा हम करऽ देबो? लोक हमरा की कहतै कि एकटा हँ, से तऽ पुतोहु ठीके कहै हैं छथिन। लोक लोक कहतै ने कि एकटा पुतोहुके नहि राखल होइ छै, हैं, ओकरा सुख देल नहि होइ छै, हैं? कै आदमीके परिवारे छै। से तऽ बड़ सुख हमरा दै छथिन। नहि दै छी? भले अखन हम नून रोटी खाइ छियै, साड़ी कपड़ा, घर अङ्गना, बर्तन बासन सब किछु, ओतबे नहि, बाड़ीमे नहाय लए पानिओ पहुँचा दै छथिन। कखनो कखनो के हमरा जे छै ने, तोहर बात सुनि कऽ हृदयमे चोट पहुँच ना जाइ। हमरा भेल कहीं मन उबिया गेल होतै ने भनसा भात हम करैत। चाहैत रहै छी जे एहन एहन काज करी, हँ, जे हमर पुतोहु एकदम खुश रहए। कतहु जाय, चाहे नैहर जाय, हँ, या कतहु रिश्तेदारीमे जाय, रोटी देथुन तऽ ओ जखन पूछै ने। देथुन नहि रोटी? ई हँ, गरमे। ला पूछै बाबू कि ससुरके व्यवहार केहन छ, तऽ हमर बड़ाइ हते करत। बाप रे, हँ, हिनकर बड़ाइ मत पूछ। जते हम करै छी नैरामे हिनकर बड़ाइ, हम तऽ कहै छी सबके दाता हिनकर सबके हमरा जकाँ ससुर देथिन। आ तखन कखनो कखनो हमर दिलके तोड़ि दै छथि। न, हमरा होइए कि जे मतलब मन भरि गेल होतै ने, काज नहि करऽके मन होतै, तऽ हिनका मनके बात जानना हमर जरूरी छै ने। कि हिन हमर ससुर छथिन ने बाबू। हम कहाँ कहै छियै जे हम ससुर नहि तऽ छियै? हिनकर टेंशन हम नहि करबै तऽ के करतै? हिन कते हमर टेंशन दै छथिन से कहत। हमेशा पूछैत रहै छै, कनिया खेला? नीक लगला भोजन? खाना जे बनेलियै से नीक अरे लगला? ओतबे नहि, आओर सब किछु खेबह? सब सेवा बर्दाश्त केला के बाद जब सुतऽ जाइ छी, कहियो माथा में टीस मारऽ लगै छी, तऽ फट से भिक्स लऽ के चलि जाइ छथिन मलऽ ला। नहि लगा दै हँ, छियै? आँय, देह हाथ जे दर्द करैत रहै छौ तऽ गोड़ हाथ नहि दाबि दै छियै? सब किछु। आँय, लेकिन कखनो कखनो के होइत रहैया ने, हँ, जे तू हमरा जे छै ने किछु बुझिते नहि छह। नहि, एहन बुझलह बात ने? नहि छै। कहली बाबू, दूगो ब्लाउज हमरा सिया के आनि देता। ब्लाउज? हँ। तऽ एहिमे कोन बात छै? नाप दऽ दीह आ हम उम्हरे कपड़ा कीन कऽ आ दर्जीके दऽ देबै सियै लए। ठीक। कोनो देख। हिन अपना पसंद के कलर लऽ लिअ। हमरा धोती फाटि गेल अछि। हम अपन धोती नहि लै छी, आ कि ओहिमे जे रुपैआ जेतै आ कनियाके कोनो चीजके जरूरत हेतै। छौड़ा तऽ महीनामे एक बेर पाइ पठबै छै। उएह ने। खा खा। कहलियै एगो लिपस्टिक सेहो लऽ लिहत की। आओर कथी? शौक सिंगारके चीज। शौक सिंगार। हँ। अच्छा, एकटा बात कहब? हँ बाबू। छौड़ा जे फोन करै छ, हँ, तऽ ओकरा नहि ने ई सब बात कहै छ? ई सब बुड़बक बुझै छथिन ई। ओकरा नहि कहिहक। यदि ओकरा कहबक ने तऽ तोरे पर खिसिया। हँ, हमरा कहतै, बाबू से क्या करबाबै छै तो? आ हम कहबे कर। करबाबै छी हिनका से? ना, अरे ओ तऽ हम अपना मोनसँ तोरा सबटा तऽ? कऽ दै छियै, सबटा काज मोनसँ कऽ दै छियै। कहलियै, रातिमे कथी खेबह? दाल वाला पूरी कऽ दिहऽ। दालि भरि कऽ? हँ। अच्छा अच्छा, आ तरकारीमे? आलू परोड़ कऽ लिहऽ। आलू परोड़? हँ। बाप रे, तोरा आलू परोड़ बड़ पसन्द छै। बड़ पसन्द। कहली करिया जे छै, हँ, किछु जे बजतऽ ओहि दिस ध्याने नहि दिहऽ। बुझलऽ ने? एकदम ध्यान नहि दिह। बाबू हमरा पर केहन बजतै? हमर घरवाला कमा के नहि पठाबै छै? हूँ। अरे कमा कऽ पठबै छै। हँ, हमरा लग तऽ छौड़ा नहि बजलक हन एको बेर, लेकिन सुनऽमे आयल हँ जे छौड़ा जे छै कतहु कतहु बजलैया किछु किछु हमरा दिया। हँ, आ कि हमर भौजी जे बाबू, हम एक इज्जत नहीं छोड़बै, एक इज्जत नहीं छोड़बै। हमरा बारे में किछो बदले होती अरे मुंह बंद केने रह ना, मुंह बंद केने रह। हम तऽ तोरा से पुछलियह ना। ना कि हम अकर्मी कुकर्मी के ककरो बात हम सुनैत रहबै? अरे हम से नहि कहै छियै कनिया, तू तऽ तमसा जाइ छ। कोनो बात केना तोरा हम कहबह, केना कहबह तोरा हम? हूँ? कहै छी छौड़ा कतहु कतहु बजलैया किछो किछो, बुझलह? तऽ लोक सब काना फूसी करऽ लगलैया। हँ, तऽ हमरा करऽ दे। हमरा एक दू आदमी पुछलक देखऽ ने। तऽ हम ओकरा डाँटि देलियै, बुझलह ना? तू ओहि सबके टेंशन नहि लऽ, बुझलह ना? जिंदगी उठ जाए कोई लोग जे हमरा कहि दै है। होइए अहाँके हम देखते रही, अहाँ खाउ अहिना हम खियाबैत रही, मन होइ। मूड़ी लगड़ के सरा मर जाना बुझल है घर वाली। हाँ आँय? है बेसी गाँव में चलै छी तऽ तोहर बाप मौगी में मेहरा भऽ गेलो हन, मौगियाह भऽ गेलो हन। बता तऽ अपना भौजाई के कऽ कऽ के देहो खाइ ले। बाप रे, सुनै छी तऽ मूड़ी लगड़े के मन करे आ तोरा कोई शरम नहीं होय? हाँ, कोई शरम नहीं। है देखी, तू बाप के इज्जत के देखबिही आ कि गौआ के बात के सुनबिही? बाप के इज्जत के देखबी। तऽ बाप की केलको हन? बाप बाप की केलकै इज्जत जे बड़ इज्जत- नीक बना रहल है। बापे बना चाहत ना तऽ माथा मोरी चढ़ो सकैया। अहाँ तऽ चुप रहू, अहाँ तऽ चुप रहू। जहिया से ले तहिया से हमरा बाप के मौगियाहा बना देलियै। हम बनले छी? तऽ के बनेलकै? आँय, बाबू हम बनले पहिले छी? हमर बाबू एहन नहि छलै, बुझलियै कि नहि? जहिया से अहाँ ले तहिया से चढ़ा बढ़ा के गरबा। जखन तोरे नियत खराब भऽ गेलौ या तऽ गौआ सबके नियत खराब नहि हेतै? नियत एहिमे कथी खराब है? हमरा तोहर एकटा- दिमाग खराब भऽ गेल हन, नियत नहि खराब भेल हन, बुझलह? एकर दिमाग तऽ बड़ नीक छी। तऽ किया नहि रहत नीक? एकर दिमाग बड़ नीक छी। अहाँ अपने आप के बड़का पढ़ल लिखल आबि गेल हन तऽ ककरो कुछ कऽ देबै? कथी करै छी? के लगत? हाँ? बाप तुल्य है ससुर भेल। हाँ तऽ ओनाहिते बाप से बना ना छलियै सासु खाना। के माथ पर चढ़ के मुतै छी। नहीं, नहरा में हाँ बाप से बना बाबू छलियै। बाबू, ई आब हमरा बर्दाश्त नहीं भऽ रहल छै। बर्दाश्त। बर्दाश्त नहीं मुँह भऽ कथी रहल करबै बर्दाश्त मुँह नहि बंद केला। आइ, ए, कमाइ कथी पर धमाइ चलि जाउ? किछु नहि। हँ, लोक कहैया एना कहैया, कमाइ एना धमाइ पर चलै छै। है, जे कुछ- है, दोसर के बना खियाबै छै दोसर के। छौड़ा जे गेलै तऽ सब दिन फोन अच्छा। करै छै, एकैटा बात कहै छै कि बाबू हमरा कनिया के कोनो तरह के दिक्कत हाँ, नहि। आ तऽ भले फोन नहि कर। कलुआ के तकलीफ होय। ए पहिले कते घर टका आबै छलै, आब बताबऽ तऽ एक दू साल से कोई आबे? हमरा बियाह करे के मन नहीं है। अच्छा आँय? बात बात एहिठाम से छै। ए, आ बाप, बियाह नहि मम्मी होइया। बिहार बनबा दे, के बियाह करतै? बियाह नहि होइया तऽ हमरा सब पर नहि थोपू, नहि कमाइ खोटा छी ताहि दुआरे के बियाह करतै नहि बियाह? के करतै बियाह? नहीं, एतना करे से बियाह कमाइयो भऽ जेतै? खटैयो तऽ बियाह करा नहि होइया। ओहन करम कर ना, करम ए। करबी ना तऽ ए। अपने के हमरा कारण नहि जाइ छौ, तोरा निठल्लापन के कारण सब जाइ छौ। कहै कि बाप भौजाइए के देहो कऽ कऽ के खाइ लए तऽ ओ मोगी अहाँ भऽ गेलो घर। हाँ। हम नहि तोहर बियाह होइ देबो। अच्छा। लोक भड़काबै है, नहि तऽ पहिले कते घटकाबै छलै। रे लोक के ई सोचे के चाही कि एहि घर में जे कनिया एतै ना हाँ। तकरा सुखे सुख छै। हाँ, तऽ तोरो ई बुझली सोचे के ना? चाही कि घर में कनिया आ हमरो कनिया एतै ना तऽ और पीर देतै। हमरो कनिया एतै ना हाँ। तऽ कहबै हमरा बाबूए से बनवाओ खाना। अच्छा। तब जे दुनू तरफ से ताना तानी होता ना, हाँ। सुखा के रार। हाँ, तऽ कमा के देबै तऽ ने मौगी के कऽ के खुआए। ए, कमा हाँ, हमर कमेबे सबके करबै, कमेबै। कमेबे करबै। ए, जोना आ कोन कमाइ है, कोन कमाइ? 3000 के महीना पटबै वएह में। बाबू रोटी देत। आँय? देखा। खा कनिया। ताइ देखिए ना, तोरा चिंता नहीं कर। पूरा गांव के लोग के हम यहाँ जमा कर दै छियै। हमरा सब मौगी मौगी मेहरा आदते छोड़ा दै छियै। बियाह कर। बाप छ कि बाप के नाम पर कलंक छ। देखा, यहाँ बोलै नहि आबै छै।